हम जे कहै छी से बात मानू। ई जे कनिको मनमुटबा है, ई अहाँ के बात पर नहीं चले वाला है, बुझलियै? एकरा दवाई चाही, दवाई कऽ देबै हम। ऊँचा से किया कपार चलतै? चलतै। चल, हे, बेसी फरफराम है। कथी करबै? मर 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 घोसिया, मर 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 जो। हम ए ईटा लाते कपार फोड़ दै छी। लाते ईटा कपारे के फोड़ देबै हम। कपार के दो थुआ कस। छोड़बो, छोड़बो, देख ली, देख ली। ए ए, अहाँ पीछा जा मारै है। ई पूछो चलियो, अहाँ बोलबै। कहाँ जाइ छियै अहाँ? मालिक, कनी घर पर कोई बात भऽ गेलै हन, फोन आयल छलै जे। अयो, अभी हमर काज बढ़ल छै, काम कऽ के नहि जेबै? मालिक, की कहै छै, आब घर पर इमरजेंसी कोई फोन एलै हन। आइ ताइ नहि देब हम। ठीक है मालिक, हम अहाँके काल्हि कऽ लेब, हमरा कनी घर पर बड़ी जरूरी है हँ जाइके। तऽ काल्हि अबै तऽ काल्हि के ठीक है, दिहाड़ी ठीक मिलत, है मालिक, अजुका दिहाड़ी नहि मिलत। ठीक है। कहियो अहाँ जाउ। एते हल्ला गल्ला कऽ के कथी लए फोन केले हन जे किया एते जल्दी बोलेले हन? ई मौगी जे है, हँ। ई जे है कन हमरा संगे उठा पटक करै छल, हमरा मारलक हन एक पटका। कथी लए, की बात छलै जे तू झगड़ा झंझट करिया उठा पटक भेल हन? अयो, अहाँ वाला जे टिफिन छलै, खाना जे लऽ जाइ छलियै हँ। काम पर, हँ। ओ टिफिन लऽ गेलै छोटका। अच्छा। तऽ हम गेलियै खाना अहाँ जे कहलियै लाबै लए, हँ। तऽ गेलियै खाना लाबै लए हँ। टिफिन मे, बुझलियै? आ ई जे टिफिन देलियै अहाँके पैक कऽ के, ओकरा पुछलियै हन हँ। जे टिफिन तू हमरा वाला की भेलै? आ तो घर वाला के दऽ देलक झोरा मे दऽ अपन पैक कऽ के। अच्छा, तऽ की भेलै? एक दिन टिफिन लऽ गेलै तऽ कोई बात नहि, एक दिन एहे मे दऽ देलै, कोई बात नहि। पर तू से के झगड़ा सिखबै लए हम किया डराय वाला छियै की? काम पर हम नहि डराय वाला छियै। देखियौ, ई मारलक अहाँके, बात सुनियौ। हँ। एको चीज बुझाइ है? ससुर भैंसुर कथी लाज है? बुझत? नानी है, नानी। कथी के भैंस? एकरा आरके तऽ कहब कोई जोर से पोल पास के ते जवान कऽ कऽ देली, शादी बियाह करिया, तब एते हालत केलकौ। सएह ने कहै छी अहाँके। आ उएह ने ओकरा सुधार भी ही से तऽ सुधरतौ नहि तऽ तू समझाबै छी आ उ अब तोरा लड़ाइ करै ई छौ। जमीन जगह बंटवारा करत, बुझलियै? तऽ ओकरा कहिन जे आधा आधी कऽ लै छियौ, चल बंटवारा कऽ ले अपन। ओकरा घर वाला के पहिले आबै दियौ, भुटबा मर्दावा के। ठीक तकर है। बाद आबे दहिन ओकरा बुला के, आ तकर बाद दुनू के कहबै चल अपन अपन आधा हिस्सा लऽ ले। अच्छा, किया नहि मर्दावा डर जेतै? हम नहि डराय वाला छी। अच्छा। जे हम कहि देलियन कोन हमर छियै। सास ससुर नहि है जे केवल हम ताना मे रहबै। देखलियै ओकरा बात के? सुनियौ, उएह ने कहली, आबै है छोड़ा के बोलाबै छी, आबै है तऽ एबे कर। की करू, कामो नहि भेलै। मालिक कहलकै रोज उज नहि देब। हम कहली मालिक, घर पर टेंशन छै, एहि लऽ के कनि जाइ आब पैसा नहि देब, काल्हि दऽ देब, हमरा कोइ बात नहि, काल्हि तऽ। मौगी हमरा घर वाला के काम छोड़वा देलक। एकरा छोड़बै, एकरा हमहूँ छोड़बै नहि। अच्छा, आबे दहिन पहिले छोड़ा के। काम छोड़ो चाहे कुछो छोड़ो, हमरा ओहिसँ लेना देना नहि जा। जे चमकै है, ओकरा चमकी हम छोड़ा देबै आइ। अच्छा, ई नानी भऽ गेल घर मे पहिले हमरा। छोड़ा के आबे दह। आबै दियौ पहिले ओकरा, तकर बाद। के कामो नहि भेल आ ई सब की करे नहि करे कहाँ जा रहल छी। ए, की भेल ये? ए, सुनै छी? हँ। की भेल? केना ककरा फोन केलियै हमरा? केना ने हम फोन करी? एनिया पहिले फोन नहि करते, सुनू। हँ। अहाँके जे भाय भौजाइ है कन, हँ। जे हमर कोनो सास ससुर नहि, हमर मालिक नहि है कन। भेलै की? कि हम फ्री मे आयल छै घर मे? अहाँ लेलियै तब ने हम घर मे एलियै हन। हँ। पुछियो भाय भौजाइ के, अगर आइ आधा के आधा बंटवारा नहि होत बीच बीच, तऽ हम रहऽ वाला नहि छी, से हम कहि देलखिन। झगड़ा लड़ाई कऽ लेलियै ये? करबै ने तऽ की? ओ एते बार बार मारल तऽ ओकरा हम छोड़ि देबै? सुनै छियै बात ने? तऽ काम धंधा पर गेली तऽ काम नहि भेल आँय? ओकरा बंटवारा चाही, बुझलियै? हँ। एते गोटे जे माय बाप मरि गेलै आ ओकरा जे पोसि पालि देलियै हम अहाँ। जवान कऽ के शादी बियाह कऽ देली। से ओकर बात सुनियौ कनि। हँ, उएह आइ गिरथान के बात सुनियौ ने, बंटवारा करतै, बुझलियै? ई साउस है हमर, एकर एकर साउस तऽ मरि गेलै। उएह ने। बुझलियै? उएह के लऽ के उएह हमर साउस है। हँ, आबे छोड़ा ओहिके बाद ने ओकरा बता। एक्शन। ठीक है, आबे है छोड़ा। आइए। एक्शन। की होलै नहि रे? ओ भैया हो। हाँ? की भेल हो? अरे, हम एलियो हन, हम काम पर छै हन, तोहर परिवार झगड़ा कलको हन, हमर परिवार फोन केलक, हम कामर छूट के हम चलि एलियै हन, तब देखी एहन बात आ हियाँ घर पर। हमरा अपने काम छूट गेल हन कर रस्ते में से जे हाँ, गिरथान यौ। एकर परिवार बदमाश है आ एकर बहू जे है कान दूध के धोयल है कन। देख लियौ। सती सावित्री है कन। जमीने जथा है सब दिन तऽ देखै छी तब पढ़े नहीं जाइ छी हाइए हौ तऽ कहाँ हम कहती तोहर लऽ लेलियो आ जितने पर छी तऽ हम तेतने में छियो। से हम तऽ बाप के चले नहीं समझाबै तऽ दोसरा के समझाबै है। हमरा की समझेतै? हमरा की समझेतै? अच्छा रुका। खाना तऽ कहती अपना सैप पर। हां केकरो पर नहीं। जब ये बात पर आवे छ तो बंटवारा अपन कोला तो जत्ते खेती पथारी है कर अढ़ारी घरारी है सबटा जाय बंटवारा होते। और नहीं हत बंटवारा बोलिए ना, घर एकेटा है, बंटवारा नहीं हत। घर पहले खेत के कहियो बंटवारा करते तब घर बंटवारा हेतै। की बोलिए? ओकरा कोनो बाल बच्चा है? हमरा बाल बच्चा है, हम बाल बच्चा कतऽ छियै बुआ? हां तो वही ना तो जैगो बाल बच्चा तोरा, हां जैगो हमरो होय दहु बाल बच्चा तब बंटवारा होता है। ऐसे किया होते? किया होते? हम तो भागी नहीं छियै। हमरा घर द्वार नहीं है तब नहीं है तो नहीं है, हमरो होय दहु। हम सोना पड़ा तू घर में रहबा। जकरा बाल बच्चा है से अपन सोचते, ओकर टेंशन हमरा किया करे के है? हम जे कहै छी से बात मानू। ई जे कनी मरमुटबा है ई अहाँ के बात पर नहीं चले वाला है, बुझलियै? एकरा दवाई चाही, दवाई क देबै हम। अरे किया चलतै? मर मर धोसिया मर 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 जो हम ए ईटा लाते कपार फोड़ दै छी, लाते ईटा कपारे के फोड़ देबै हम। कपार के दो थुआ कस पूरा समझा ना? हमरा कन्या के मारे हां पूरा के किया मारे? तू की समझ? छोड़ बो, छोड़ बो, छोड़ बो, हम वो गलिया पर छपाना पीछा मारे। बतिया मार देबो आज, मार तोरे घरवा समझ कि ना? छोड़ो ना, तू मार देखै छियै हमरा घर वाला के मारलक। मर जेबै ना कट के इतना नहीं होता सर, तू जो मुख जो जल्दी सारा जो हां गेले हन बोलबे जल्दी। हां ये चमकै है, ये ज्यादा चमकते ना तो नहीं नहीं एकरे चमके आवे है। हां नहीं चमके आवे है की? देखियो बउआ केस में नोच देलकै। देखै छियै कते केस हमर जे लाल खाबै हम त केस नचबे करबै, नचबै केना? हां सरपंच के हेतौ त फैसला हेतौ गै, एबे करते। हम डराय वाला नहीं छी। ये सरपंच साहेब आइ यहाँ जाइ छलियै हम। अरे की कहू, झगड़ा लड़ाई जे हमर भाई सब घर में खूब करे है कर वही जमीन जठाला। कथी ले जमीन जठाला? हां नहीं बोले हो तो बंटवारा आर कॉले बंटवा के अपना अपना घर बना के रह न। हैं हां हमहु तो जाइ छली पंचायते में कनी घूमे ला। वही कहलियै आराम से मारपीट करे लगल, पूरा देह से पूरा भरा देलक। कनी हट सरपंच आवे लिए। प्रणाम प्रणाम सरपंच साहब। गोला के छी सरपंच जी। हां सरपंच साहब बैठ ऊपर में बैठ। झगड़ा किया करे छी ना हमरा पता चलल। अच्छा रह दे, रह दे, कोनो बात नहीं, रह दे ना, इहो पर बैठ जेबै। अरे बैठना सरपंच साहब। तू से झगड़ा झंझट किया करे छ आपस में भाई भाई? हमर घर में सुते छियै तो ओकरा दुनू श्याम बाबू के बाहर में सुते दुहार पर त करिया जा पर ठनका गिरै है, बज्जर गिरै है जेना। देखै छै सरपंच साहब छाती फटै है। हम जे छै केना बाजै छियै, एकर बात सुनै छियै? केना ना बाजतै, बजतै केना ने? रोज रोज के के ताना सुनतै? झगड़ा ई करे कि हम सब आपस में झगड़ा नहीं करू। घर एकेटा घर है की? हाँ एकेटा घर है। अच्छा तो देखियो एकरा हम शुरू में कहलियै कि अहाँ के अगर लाज शरम हो अगल बगल के तो अहें घर में जाओ, हम ही दुनू प्राणी अपन बाहर में सुतब। तै कहलकै कि नहीं हम सुतब। अब एकरा कैला छाती फटे है कन दुनू मर्दाबा मौगी के। अच्छा एकर बात तो सुन लेलियै। हां हां अब एगो बताओ बात कि नया कन्या जे रहतै उ घर में सुतै कि पुरनकी सुतै घर में? नहीं नयका नयका सुतै। एकर बात से झगड़ा होय है खाली। हां बुझलियै किया नहीं हमर बात से एकदम चाय है भोर। ए शांति भो देखियो अगर बात रह ना तो सब एना जे करबा त पंचायत नहीं होता, फैसला नहीं होता। हमरा अहाँ सही फैसला क दिया बुझलियै। हमरा घर वाला कखनो मारलक हमरो ओइसे पहिले उठा के पटक देलक। अच्छा गेल काम पर आ कहलियै टिफिन जे है हमर घर वाला वाला द देलक ओकरा बुझलियै। आ हमरा जे घर वाला के देखियो बटिया में दै छलियै खाइ ला, एहि बटिया में लगे छल खाइ ला हमरा। आ ओएह जे कहलियै हन त हमरा ओइला झगड़ा केलक हन। ई कोई बात है? सरपंच जी बतैयो कि वो हमर दहेज वाला टिफिन है, दहेज में जाए तो ओनाही कह के हाँ एक कन्या किया अभी गाड़ी जे दे लगलै त अभी गाड़ी केकरो बर्दाश्त कर है कन? आय अरे भाई अब एगो टिफिन है तो कोई एक आदमी लए ना जेतै, एक आदमी ना ल जेतै तै मौगी के कैला बच्चर गी रहे के धोछिया की आई गाड़ देता गाड़ देबे हमरा गाड़ी केना नहीं देते। शांति बन शांति बहुते सहल यार में सहे वाला छी। हम शांति भो शांति हां यो मारलक बच्चर गिर तो दोय पर गिर तो तोरा के कह। ए ए तू दुनु हां फैसला क दियो हमरा। कथि कथि सबके फैसला होत हेयो सरपंच जी सुनु, हमरा कहे के मतलब कि उ दुनु सैब बुढ़बा के कन पढ़ल रह के रहा तब ना अकिल बुद्धि रहत का। हम पढ़ल लिखल छी, हमरा गार्जियन बने त ठीक है, नहीं त बीचो बीच घर से ल के जहां जहां खेती पथार के सब के आधा आधा कर दो, बंटवारा करो। सरपंच साहब देखियो हमरा सब खानदान में आज तक भीड़ भनवा नहीं भेल की बोलिए। हम सब ई जे कन बेवरा खानदान के नहीं छी, बड़का खानदान के छी हम। अच्छा की बोलिए? जी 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 हमरा सब के इहे कहे गार्जियन हम बनल घर के त अहाँ एकरे बना दियो गार्जियन। हां अब ओहो मान गेल हन गार्जियन अहीं के बनावे ला तैयार है त की करबै अहाँ सब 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 काज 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 जते है खेती बाड़ी सब संभाले पड़त। ठीक है संभाल देबै। दुनू प्राणी के खाना पीना में कोनो तरह के तकलीफ नहीं होबाक चाही, ओकरा बाल बच्चा के कोई दिक्कत नहीं होतै। दुनू दियादनी जे है ना गला में गला मिल लिया। हां हम मिल ले चलू दीदी हम दुनू भाई मिल ठीक है चल ठीक है चलो ठीक साहब चलू फैसला त भइए गेलै। हो गेलै हो गेलै। चलो भैया चलो घूमे ला चाय पी के आबै।